प्रियपतिगुं हवामहे। प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे। वसो मम आहमजानि गर्भधम। ओम। आइ हम एकटा आशीर्वादी श्लोक पहिने पाठ कऽ रहल छी जे सभक लेल हितकर छै। सब कण्ठस्थ कऽ सकै छी आ सभगोटे पाठो कऽ सकै छी बा ककरो आशीर्वाद देबाक यदि परिस्थिति आबै छै तऽ एहि स्तोत्र, एहि श्लोक सभसँ हुनका आशीर्वाद देबऽके चाही। ओ एना छै: स्वस्त्यस्तु ते कुशलमास्तु चिरायुरस्तु, गोबाजहस्ति धन धान्य समृद्धिरस्तु, ऐश्वर्यमास्तु विजयोस्तु रिपुक्षयोस्तु, संतान वृद्धि सहिता हरि भक्तिरस्तु, आयुर्द्रोण सुते श्रियो दशरथे, शत्रुक्षयो राघवे, ऐश्वर्यं नहुखे गतिश्च पवने मानश्च दुर्योधने, शौर्यं सूर्यसुते बलं हलधरे, सत्यं च कुन्ती सुते, विज्ञानं विदुरे भवन्तु भवताम्, कीर्तिश्च नारायणे। ई से आशीर्वादी श्लोक थिकै। ई सबके काज लागऽवला छै। यदि ई सब याद राखथि तऽ सबके काज लागतनि। तैँ हेतु हम सदा सर्वदा तऽ हमरा लोक बजा कऽ लऽ जाइत छथि, हम सर्वत्र तऽ से आब जाइयो नहि सकै छी। पहिने तऽ बहुत जगह जाइत छलियैए आ एहि मन्त्र सभसँ हुनका आशीर्वाद दै छलियनि हेँ तऽ सभके बड़ा आनन्द बुझा पड़ै छलनि हेँ। परन्तु आब हम चाहै छी जे ई अहाँके यूट्यूबमे राखि दियै जे कखनो लोकके काज पड़तै तऽ कमसँ कम ओ स्तोत्र पाठ करतै तऽ ओकरा ओहिसँ कल्याण हेतै। तैँ हेतु हम से एहिमे दऽ कऽ से राखऽ लेल चाहै छी। आब हम दिगम्बरां महाकालीं शक्ति रूपां सनातनीं जगद्धात्रीं महामायां चिन्तयामि पुनः पुनः। हम बारम्बार ओहि काली भगवतीके स्मरण करै छी जिनक चरणसँ हमरा सब अपना एहि संसार जीवन यापन कऽ रहल छी। आइ हम किछु श्रीमद् भागवतक से किछु प्रसङ्गक से छोट छिन से हम बात अपने लोकनिके समक्ष, श्रोतावृन्द जे छथि हमर श्रद्धालु श्रोतावृन्द से सुनै छथि, सुनताह। देखियौ, एक समयमे से जखन हिरण्याक्ष आ हिरण्यकशिपु ई दुनू भाय अपन अपन पुरुषार्थसँ सम्पूर्ण त्रैलोक्यके वशीभूत कऽ लेने छलाह, ओहि समयमे से प्रहलादके अत्यन्त कष्ट प्रदान करऽके इच्छासँ से हिरण्यकशिपु हुनका अनेक तरहक यातना हुनक मन अनुसार नहि कयलासँ हुनका अनेक तरहक यातना देबऽके प्रयास करै छलाह। आ ओहि समयमे से प्रहलाद से ओ 5 वर्षके उमेरमे, कतेक छोट उमेर छलै ओहि समयमे, से हुनकर यातनामे जखन ओ कारागारमे राखि दै छलखिन हेँ तैयो हुनका भोजन भगवान पठा दै छलखिन हेँ। एहि तरहक ओ परम भक्त छलाह। तऽ जखन ओ आपत्ति अयलनि प्रहलादके, तऽ ओ आपत्तिमे प्रहलाद जखन नृसिंह भगवान उपस्थित भेलखिन तहन हुनका ई विचार भेलनि जे ई फुसियो हमरा ई ठकि रहल अछि। तऽ कहलखिन जे जँ तू बड़ सामर्थ्यवान छँ तऽ एहि खम्हामे सँ कहब तऽ निकलि तू अपना भगवानके, हम तोरा देखियौ सामर्थ्य। तऽ आब ओ लोहाके से खम्भासँ भगवानके बड़ कष्ट भेलनि निकलऽमे। यद्यपि हुनका लेल तऽ की छनि, सब आसाने छनि, तथापि ओहिमे सँ निकलऽ समयमे ओ तऽ निकललाह आ हिरण्यकशिपुके से अपना जाँघपर राखिके आ नहसँ ओकर शरीरके विदारण केलखिन। किया तऽ ओकरा तऽ बड़ा भारी नमहर से तपस्याके फल छलै जे ओकरा केओ नहि मारि सकैए, मनुष्यो नहि मारि सकैए आ देवता सेहो नहि मारि सकैए, राक्षस सेहो नहि मारि सकैए, अर्थात ने रातिमे ने दिनमे इत्यादि विभिन्न तरहसँ हुनका से तपस्यामे ओ अपन वरदान मांग कयने छलाह, जकर परिणाम अहंकारसँ युक्त भऽ कऽ से हिरण्यकशिपु अत्यन्त दयनीय अवस्थामे प्रहलाद बालकके दुःख दैत ओहिसँ जखन निकललाह हेँ तऽ हुनकर से दुर्गति नहि होनि से प्रार्थना करै छथिन प्रहलाद भगवान नृसिंहसँ, सरकार ई हमर पिता थिकाह, दुर्गति हिनकर नहि होनि से हमर माँग अछि। एहि तरहक माँग केलखिन। आब कहू जे हुनका दुर्गतिमे पहुँचाबऽवला छलखिन तहू बच्चाके, 5 वर्षक बच्चाके कतेक स्नेह अपना पितासँ छनि। नृसिंह कहलखिन, हे हौ, तोहर पिताके सद्गति देबाक शक्ति हमरा नहि अछि। तोरा हमरा से शक्ति नहि अछि। हम की कहबऽ, तोरा पिताके सद्गतिक वास्ते तोहर सत्कर्मसँ मन्त्र तोहर पिताके सद्गति होइते हेतै, ई हमरा बुझल अछि। तोरे सनहक पुत्रक प्रतापसँ से 21 पीढ़ीके उद्धार आ आसानीसँ भऽ सकै छै। ई बात मातृपक्षके 7 पीढ़ी, पितृपक्षके 7 पीढ़ी, ससुर पक्षके 7 पीढ़ी, 21 पीढ़ीके तोहर जे सत्कर्म छऽ ताहिसँ उद्धार हेतै, ताहिमे तऽ ओहो अयबे करताह। ई तोरे द्वारा भेलैए, जकर बेटा से केना छियै एहन धार्मिक पुण्यात्मा छै, ओकरा पिताके तऽ तोरे द्वारा सद्गति हेतै। तोरा भक्तिसँ से ई काज भऽ गेलै, बुझू जे आब अहाँके चिन्ता नहि करय पड़त। माता-पिता दुराचारी आ पुत्र यदि सदाचारी होइ तऽ ओकर उद्धार होइत अछि, एहिमे सन्देह नहि छै। अहाँक 21 पीढ़ीके उद्धार अहीं द्वारा होयत, एहिमे सन्देहके एको रत्ती लेश नहि छै। शास्त्रक कथनसँ कथन छै जे केओ आँखिसँ पाप करैछ ओ आगामी जन्ममे कौआ होइछ। अन्यायी पुत्रक माता-पिताक दुर्गति कूड़ा-करकटमे रहऽवाला जीव जकाँ होइछ। ओकरा दुर्गति मात्र होइछ। अहाँ तऽ पुण्यात्मा छी, अहाँके एहि तरहक बात सम्भव नहि छै। तेँ अहाँ धन्य छी अहाँ जे अहाँ सनक पुत्र हिरण्यकशिपु पौलनि आ अहाँ हुनक उद्धार कऽ रहल छियनि। तऽ ई बात हुनका जहन कहल गेलनि तऽ 5 वर्षक प्रह्लादक ज्ञान, वैराग्य आ प्रेम धन्य छी प्रह्लाद, जकर कारणसँ खम्भासँ प्रकट प्रह्लादके आगाँ से ओहि हुनके पुण्यसँ हुनके प्रतापसँ भगवान नृसिंह रूप धारण कऽ कऽ ओहिसँ खम्भासँ निकललाह। तेँ अवश्यमेव से अहाँ सनक पुत्र संसारमे से आरो गोटेके होन तऽ हमरा बेसी परिश्रम नहि करय पड़त। ई बात भगवान हुनका कहलखिन। यद्यपि लोक धनके से बड़ा इच्छुक होइए, तऽ धनक शुद्धि कोना होइ छै? तऽ ओ दान कयलासँ धन शुद्ध भऽ जाइ छै आ सात्विक आहारसँ से मन शुद्ध भऽ जाइ छै आ हरिस्मरण पूजन आ ध्यानसँ सत्सङ्ग सत्सङ्गतिसँ से तनक शुद्धि भऽ जाइ छै। तऽ तन मन धन ई तुनिक तीनूके शुद्धिके कारण से बतेबे कयलहुँ। एकटा तऽ सात्विक आहारसँ मन शुद्ध होइ छै, दानसँ धन शुद्धि होइ छै आ भगवानक के हरिके स्मरण पूजन आ ध्यानसँ भक्तिसँ सत्सङ्गतिसँ से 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 मन शुद्धि भऽ जाइ छै, तन शुद्धि भऽ जाइ छै। मन मन तऽ कहने रही, तन शुद्धि भऽ जाइ छै। तैँ लऽ कऽ से यदि तन मन धनके शुद्धि चाही तऽ एहि तीनू टाके आवश्यकता पड़ै छै। तैँ से ई एना कयलासँ से सब वस्तु शुद्ध भऽ जाइ छै। ई कहैत हम आजुक ई प्रसङ्गके से एहिठाम अन्त तक आबि गेलहुँ आ ई हमर भावना अछि जे सब से सुखी होथि, सब निरोग होथि, सभके से भावना पवित्र होन्हि आ सभ से भगवानके तनसँ मनसँ आ हर दृष्टिकोणसँ भगवानक स्मरण भजन कीर्तन पूजन करथि जे हुनक आगामी जन्ममे ओ हुनका वास्ते बड खर्चा हेतनि आ आगाँ नीक जन्म नहि होमय पड़य से नीक थिक। जन्म लेलासँ एहि संसारमे बुझा पड़ै छै जहन धन बेसी भए जाइ छै तऽ अहंकारे बढ़ि जाइ छै हिरण्यकशिपु जकाँ। तऽ ई नहि होइ आ यदि धनो छै तऽ ओकरा सुरक्षा करी आ इन्द्र जकाँ से अहिना भगवान पारिजात फूल देलखिन तऽ ओ हाथीके मस्तकपर चढ़ा देलखिन, लक्ष्मी ओहिठामसँ भागि गेली। तऽ एना नहि हुए, मने मनके स्थिर राखू। वचनके स्थिर राखू, कड़ुअल वाणी नहि बाजी, खराब बात नहि बाजी, नीके बात बाजी। खराब बात बाजलासँ से 18 छोहनी सेनाके महाभारतमे से लड़ाइ भेलै। दुर्योधनके बड़ा कड़ुअल लागल रहै भीमक वचन, कहलकै आन्हरक बेटा आन्हरे होइ छै। एतबे पर ओ 18 छोहनी सेनाके से भस्मसात कयल गेलै। तैँ जतेक सम्भव हुए मधुरगर बाणी बाजी, मधुरसँ सिक्त हुए से ठीक छियै, आ मिठगर बोली हितम मनोहारी से दुर्लभ, यद्यपि दुर्लभ छै, कठिन छै हित बाजनाइ, हित आओर मनके हरण करऽवला बात बाजनाइ अत्यन्त दुर्लभ छै। कहने छै किरातार्जुनीमे, हमसब पढ़ने रही, हितं मनोहारी दुर्लभम बचा। हित होमऽवला आ मनके हरण करऽवला वचन अत्यन्त दुर्लभ होइ छै, ओ सभक द्वारा सम्भव नहि छै। तहूमे आइ काल्हिके जे ई संसार छै, भाग दौड़के संसारमे लोक जे से एतऽ ततऽ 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 भ्रमण करैए आ अरिष्टे बात सब सीखके अन्याय अन्यायोपार्जिते धन कमाके न्याय सङ्गत धनके कमबैमे तऽ बड़ा कठिनाइ छै। तैँ लऽ कऽ से अपन वचनके शुद्ध करी, मनके शुद्ध करी, आ अपन तन मन धन यदि शुद्ध भऽ जाय तऽ संसारमे किछु दिन तक जा संसारमे छी ताबत काल तक से नीके बात, नीके व्यवहार, नीके क्रियाकर्म करी आ ओहिसँ अपन जीवनके सार्थक बनाबी। ओ प्रहलाद ध्रुवके समान बच्चा यदि जन्म लिअ तऽ बुझू जे ओहि वंशेके उद्धार भऽ जाइ छै ने। बहुत कैको हजार वर्ष तक ध्रुव से राज्य कयलनि आ ओकर से विमाता जे छलैए से ओकरा कष्ट दए कऽ 5 वर्षके उम्रमे ध्रुव चलि गेल जङ्गल आ ओहिठाम भगवानके से प्रार्थनासँ ओम नमो भगवते वासुदेवाय एतेक कहैत ओ कतेको वर्ष बितौलनि। फलस्वरूप हुनका भगवान दर्शन देलखिन आ ओ कैको हजार वर्ष तक से ई पृथ्वीक भोग केलनि। ई कहैत हम से एहि विषयक अन्त तक आबि गेलहुँ। आब हम एकरा अन्त करब आ कृपया से जे हम किछु कहै छी से श्रद्धासँ यदि सुनबै, पढ़बै, देखबै तऽ हमरा परिश्रम सार्थक भऽ जायत, ई हमरा मनमे अछि। भऽ सकै छै जे हमर ई समय आब किछुए दिनक होइ, हम नहि कहि सकै छी आब कतेक दिन तक हम सेवा अहाँ लोकनिके कऽ सकब, ओ तऽ आब भगवानके ऊपर निर्भर छै। यद्यपि हम चाहै छी जे अधिकसँ अधिक लोकके से लाभ हमरा वचनसँ होनि, ई कहैत हम विषयके अन्त कऽ रहल छी। ओम जय हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। ओम श्री वस्तु।